हौ प्याज वाला। हाँ। एनी आबा। कथी? एनी आबा ने। गदैया गे कते बेटा के प्याज वाला है गे। प्याज लेबा की कथी करबा की जिया गाड़ी? तोरे त टटा प्याज है कि नमरो प्याज है? हमरा से नमरो है छोटो है। आई हो। हाँ। खाइ ला नहि भेटै छो? नहि। आँय तहि चलते छोट भऽ तऽ गेल। पहिले उतारो तब गप करो। लाबा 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 बाप रे, नहि धर धर धर। आँ, गदिया गदिया आइ हो काय भाई बहिनी छहो? चारि भाई बहिनी। चार भाई बहिनी? हाँ। तोहर सब भाई बहिनी सब छोटे छोटे छो? नहीं हमरा से एगो नंबर है तो सब छोट है। गदिया गदिया सब दुख दैत होते ना। हाँ। की करू केना दै छह प्याज? बाजार के दाम है, बाजार में 40 तऽ हम दै छी 30 के। नया प्याज आब की करतै लोक, बंदी में पेट नहीं भरै है, आब कोनो से कोनो व्यवसाय कऽ कऽ तऽ खाय पड़तै। सड़ले प्याज छै। हाँ देखऽ ना बाप, सड़ले प्याज जे रखने केतबे टा के छौड़ा है, आ नहि लेबै तऽ कथी कहतै? लऽ लै छी, लऽ लिअ। लऽ ले। केना दै छह? 30 रुपया कहलियै ना। 30 रुपैआ दऽ दा, 1 किलो दऽ दा। से सड़ल सब छाँटि कऽ दिहा, तोहर मुँहे देख कऽ हमरा माया लागि गेलौ बुझलौ, तही पर लऽ लै छियौ। तर बहुओ बेटी के मुँह पेट चलतै की? आब की करबह हो, ओहिना मुँह पेट चले, गर्मी बहुते है या बंदी है, बचि कऽ रहती तब ने ओकरा मुँह पेट ठीक होतै। हाँ। मारा उठा हे, लेकिन छड़ा देखऽ मे कते मासूम लगैया। हाँ। नहि अल्लाह भऽ गेलै। बड़ा से हो भऽ गेलै। बना एकटा कमे देलकै तऽ की भऽ गेलै, धर ले। हे। हाँ। आब ई सब काम नहि कर, आब कतहु जा कऽ हे दोसर दोसर काज कर, हे बड्ड रौदा है आ लोक कोरोना से बचि कऽ रहै है, एखन लॉकडाउन में लोक नहि देह में सटऽ दै है, नहि बैठऽ दै है, तऽ कनि बचि बचि कऽ बेचिहा, नहि तऽ ई काम छोड़ि दह, जिनगी जान रहतै तऽ कमैहा खैहा। तऽ कोन नौकरी करियै? अखनी बैठे कऽ खा न, सरकार तऽ दै ने राहत। नहि दै है हमरा आओर के। कैला नहि देतै? झूठ बजै छह तू। सात सौ कहै छै नहि दै है। नहि कतौ दै गे, चाउर दालि हमरो सबके देलकै यऽ। हमरा आरके नहि दै है। दै है कि? रुकि जा, ढौआ ले ले अबै छी। जल्दी लऽ के आबऽ, दोसरो ठाम जाय पड़तै। हो जा, आबि गेलै, खाब आब, खा तो खाइ छी, खायके समय है, प्याज नहि छलै घटल, ला 30 रुपैआ हो, धर हे। उठाबऽ। उठा दै छियौ, आब एहन काम नहि कर। हाँ, एक तऽ भगवान तोरा ओहन बना देलका, दोसर आदमी सब कुकुर कौआ जकाँ लुझैत रहै, धिया पुता सब तऽ बड़ तंग करैत होता। ए, एक दिन दोसर गाँव में गेल रहियै, मुड़िया पर से गिरा देलकै यऽ। गे दैया गे दैया गे, केहन बोंगा बेटा के हमरा कनि देखा दे, चीर कऽ तऽ सुखाय लए धऽ दी। मुड़िया पर से गिरा दे। धिया पुता ओते बेचऽ ला कहतै उमरे की है, अखन निमन रहतै तऽ पढ़ितै लिखतै, छड़ा काम करितै। जा बेचू गऽ, जा। ए, ले जाइ छियौ। बाबू ने जा। प्याज लेबै ये। गे दैया गे दैया, तऽ सबके भगवान नसीब अपन अपन बनबै है, आ एगो हमर है करम जरुआके, जहियासँ लॉकडाउन भेलै घरमे बैठल छी, आब ढौआ सठि जेतै तऽ की करबै, हमहूँ तरकारिए बेचबै। हँ रुक। प्याज लेबै ये। खेता के ताजा ताजा प्याज लेबै ये। हाँ हाँ लेबै की नीचा। प्याज लेबै। नीचा राखू। अहाँके घरमे दोसर आदमी सब नहि छलै? राति तऽ हम पिएगा। सेहो बात है। ला केना दै छियै? 30 रुपया। केना? 30 रुपया। 30 रुपया महंग नहि भेलै अभी? अभी तक कभी कभी चलल केगा। नया प्याज है, देखी गे माय गे, सड़लो है ई नया प्याज। 30 रुपया तऽ 20 रुपया दिए के चाहिए। बाजार में दे 40 रुपया। अब बाजार में कते में दे नहीं दे से अलग बात है, अहाँ के दिए के तऽ हम चाहिए। बिल के आबै छियै बेचला दियौ, 30 रुपया दै छियै। कथी कहिए आदमी सब है। सुनू ना। हाँ। ओया चलू ना कनी, हे अत्त देखू ना गंदा सब है, चल आओ अत्त आओ। एक बारी कहियो ने ओए बैठला तऽ ओए तऽ ओए करे। तऽ आओ ना अहाँ, तऽ अहाँ केना तऽ आबऽ में कथी लागल है अहाँके? आइए। हाँ। अपना टा तऽ अहाँ तराजू लेने छी। तऽ हम जोड़ि के दै छी ने। तऽ कैला भड़कै छियै? तऽ कनी हंस भी लिया करो। कते लेबै? 2 किलो लेबै। तऽ धरी। तऽ सुनू ना, 20 रुपया दिअ पड़तै तभी लेबै, नहि तऽ नहि लेबै। 30 रुपया दे। 30 रुपया नहि लेबै, 20 रुपया देबै। वही ओना देलियै 30 रुपया। ओया नहि देली कि नहि देली, हमरा कोन मतलब तो। नहि ज्यादा ले, नहि लेबै तऽ छोड़ि दे जाइ। छोड़ि दे ने तऽ जाउ, भऽ गेलै, जाउ। आ कत्ता लऽ के भागै छी ओहिके? जाउ ने, हम नहि लेबै। उतारू। छी कहबै आदमी के देखी ना। हां ककरा ककरा करा के कहू। जल्दी वाला खाइ छी के लागे। तो अब तो हल्ला करे कला प्याज लेवे गेले बिल्कुल प्याज ले मार के भगा दे। अरे केला कोने छा केला कोने छा कथी भेलो? मेरा बात गया। हां कह ना। तू चलाइते प्याज ले ने। हां ओ अन गेले एगो मौगी चले गया। हां प्याज ले ला हल्ला कल के कहले कते रुपया? हम कहले 30 रुपया। हां तो के के प्याज छीन ललका घर में जाकर राख ललका एक आ ढौआ ने देलका है? ढौआ ने देलका है? नहीं। ओ कोन मौगी छलै आ? आ यार घर नहीं नाम चिन्है छी। नाम नहीं चिन्है छा? नहीं। चल त कनिका चल धर तक धर तक कनि खस्सी पकड़ता खस्सी पकड़ता चलता चल देखो त एहनो कतो बात भेलै या काकी कहू त प्याज ल लेलकै एकरा जे ढौआ ने देलकै मारल के पीटल के या चल त चल त घरे देखै छै कोन मौगी हम तत बाती भ गेलै या चल त देखै छियै ये घर ये घर है। आ क्या छियै कनिया? कनिया के है? एने शुरू त कथी भेलै? आ एकर प्याज केला ले लिया। कैला कथी भेलै से? एकर प्याज केला ले लिया। कैला नहीं लेबै? आ या त अहाँ ओते सब परदी बने जे धिया पुता ओते बते हाथ छीन लेबै। छीन लिए हम? त छीन दे ओ त बच्चा त सएह कहै। अरे तोरा हम कथी कहलियो? आय और जो कह चली कल के लेवे तो प्याज छीन लेलके। ओते महंग को प्याज देतै। त महग प्याज त नहीं लू खाय के लब ली जीव जे लब लब करैया त महग त नहीं लिया। त अहाँ के कोन मतलब? अहाँ के प्याज छलै? अहाँ के प्याज से अखनो इंसानियत जिंदा है। ये निया न उतरू न नीचा। त हमरा कोन लीप त हम छोड़बै भलमान सिक्का से एकरा ढोका अहाँ कथी हमरा से लड़ाई ये? हां लड़ाई ये? हां कैला अहाँ के प्याज छलै से? अहाँ के प्याज नहीं छलैया अखनो इंसानियत जिंदा है अखनो लोक बुझै है सही या गलती के छुटिया है अखिन तो कि अखन माय जरे अहाँ के कुछो है तैला अहाँ ओकरा अथी करै ये छी। देश जीव पकड़ के खींच लेबे हन बात बाजब त त ई एगो बच्चा है भगवान ओहन बना देलकै कमा के त सब खाइ है। आ अहाँ कोहन छी बड़ सुनरता या बड़ धनक मनक देखबै छी त अहाँ प्याज के छीन लेलियै ओकर। ए त दुइए चारटा लेली कोनो दुइए चारटा ले दुइए चारटा लेते ना ढौआ दियौ ने त ई प्याज लेते। सुन ना कथी? सुन ना हम कथी कहै छी हम ओहने नहीं लेली ओकर प्याज बुझलियै? ओकरा मिला के दिएला कहै छली देबे नहीं करै मिला के दिया। सुन ना त हम कथी कहली एकर एकरा से ल लै छी अभी आ एकरा जोखू नहीं आबै छलै बनिए से त कहली काल्हि एकर एकरा छीन लेती त ओकर माई चलि लेती काल्हि हमरा से ल लेला त ओकरा हम पैसा द देती त ई बुझबे नहीं त करै लड़ छलै। के हाथ छीन लेलियै त हमरा जोख के देलकै कते चिकन 1 किलो ई भेलै नहीं जोखा होइ छलै त एकरा। नहीं छलै जोख जते लेबाक छै लिअ ढौआ दी। छोड़ि दो अभी हम काल्हि एकरा माई से ल लेब। छोड़ि दो। कथी? छोड़ि दे ना काल्हि ल लै छी हम ओकर माई से। काल्हि ल लेबै? काल्हि ल लेबै। ओते ओते प्याज लेलियै प्याज ल लेलियै ढौआ दऽ। हां ई तोरा सब गप झूठे बजला आदमी। नहीं नहीं ढौआ झूठे बजलै कहाँ झूठे? ओते प्याज के आधा किलो तू प्याज बच्चा होते। छै अभी तू नहीं बुझै छै तोहर माई से हमर कारोबार हो बुझले? नहीं त से बुझलिए कारोबार है लेकिन धिया पुता को ओना नहीं करऽ चाही। यहाँ त सियान बुझ पढ़ल लिखल ई छियै। बाते नहीं बुझै पर अथी पढ़ल लिखल छियै अखन हमरा से से तामस रहल हम बच्चा के देखने में माया लागि गेल हमरा एक लोर खसि पड़ल। उ बुझली माया हमरो लागि लेकिन एखन बोली जे है की कहू तीर जगह घोपे केना तीर बजैत जकाँ रहै देखियौ है? धिया पुता है त ओना बजबे करतै। अहाँ त बीच से सियान हम छी ल लेली बुझऽ बला। प्रीते से हम ल लेली। त ढौआ बजैत कहिया रहै। देबै से कहि दियौ ओकरा माय। काल्हि एकर माय एतै त हम दऽ देबै। जो काल्हि हम दऽ देबै। हम ही अबै। हां त आइए तू। तोहर भाई हो दे। सुन ना बेटा रे ढौआ नहीं है अखन ताहि दुआरे एना केलकौ आ आइ दिन से दाम फरियाली है तब जे है से दिया है नहीं हो तो इच्छा त चलि जाइत रहे। आ बोली कनी निमन राखिए कैला कि सामान बेचे वाला के बोली एकदम नीक होबाक मिठास चाही। होइ है हां से सीखते बच्चा है अहाँ पढ़ल लिखल त अहाँ समझा दितियै ना। मम्मी लड़ाई पहिले त लड़ाई तो तो देती ना। हां देखिए त कते निमन बच्चा बजै है आ केहन ले छथिन ले हे। जो जो गलती भ गेलै से काल्हि ले मुड़ी पर धर यहन बात बजै कते टा के ल लेला बौआ अपना से नमहर से हम छै ई। कहलियै ओकरा अपना से हमरा नमहर चाही तराजू लेने। हां अपना से नमहर छै आब छोटका तो तराजू लकै है ओहन बात नहीं करऽ के होइ। हम बुझलियै त ओकरा समझैली त ओकर बोलिए नहीं निमन से। नहीं त तोरा बारे में दू चार आदमी हमरा कहलक हमरा कहलक उ बिल्डिंग वाला है त चल त तै पर एलिया नहीं दितियै ओना नहीं दितियै। छियै सब हमरे पर लागल है सब त।